हम सब मैथिल मिथिला के वासी, सब दुनिया में सोरियो। जी हाँ, एक बेर फिर से स्वागत है अहाँ सबके अपन चैनल पर बात मिथिलांचल के। आइ बात करब मैथिली भाषा के लऽ कऽ। तऽ हम अहाँके बता दी कि आइ 3 दिसंबर 2019 के भारत के लोकसभा में मैथिली भाषा गुंजल। तऽ हम अहाँके बता दी कि दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर द्वारा शून्यकाल के दौरान लोकसभा में मैथिली में प्रश्न कयल गेल या मांग कयल गेल कि दिल्ली में द्वितीय राज्य भाषा के रूप में मैथिली के दर्जा देल जाय। ओना तऽ अहाँ सब जनै छी कि 9 करोड़ मैथिली भाषी होय के बावजूदो जे से अपन भाषा मैथिली उपेक्षित है, किएक तऽ हमरा सब मैथिली बाजऽमे शर्म करै छी। अपन लिपि जे हम पछाड़ी देखलियै मैथिली लिपि तऽ खास कऽ विलुप्त भइए चुकल अइ, लेकिन कोनो बात नहीं, हम सब देवनागरी लिपि में मैथिली लिखै छी, लेकिन हम सब बाजऽमे शर्म करै छी, तैँ मैथिली भाषाके कोनो इज्जत नहीं। आ हमरा सब ओना तऽ भारतीय संविधान के 8म सूची में मैथिली दर्ज है, लेकिन अपना भाषा प्रति ध्यान नहीं देबाक कारण से उपेक्षा के शिकार है। आ बार बार आंदोलन मांग होइतो जे से ई विशेष कुछ नहीं पबैत। तऽ आउ देखू ये ठाकुर जी की कहि रहल छनि। लोक भाषा भाषी के लोग दिल्ली प्रदेश में अपना के थकाल महसूस कर रहल हन और एहिठामक सरकार के मुख्यमंत्री गलत फलत घोषणा, चुनाव के देखैत गलत फलत घोषणा करै छथि। मैथिली तऽ श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी 8म अनुसूची में शामिल केने छलाह हन मिथिला भाषा भाषी के वास्ते। और झारखंड के जे हमर सरकार रघुवर प्रसाद जी के सरकार मैथिली के द्वितीय राजभाषा घोषणा केलनि। हम अहाँ के माध्यम से मांग करऽ चाहब जे एहि सरकार के, दिल्ली प्रदेश के सरकार के तो मैथिली द्वितीय राजभाषा के दर्जा देना चाहिए और अनशनकारी के प्राण बचबै के तरफ अहाँ ओहि पर संज्ञान लिए और एकर निश्चित रूप से निदान होय। धन्यवाद। जी हाँ, तो केहन लागल ई हमर वीडियो? जँ नीक लागल तऽ लाइक करी, कमेंट करी आ हमरा वीडियो के शेयर करी। आ जँ नव छी हमरा चैनल पर तऽ हमरा चैनल के सब्सक्राइब करी, किएक तऽ मैथिली में नहि कि समाचार बल्कि बहुत रास हास्य व्यंग सेहो लऽ कऽ हम अहाँ सबके बीच अबै छी। तऽ अहाँ सब मैथिल भाषी के लिए कहऽ चाहब कि हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ दिअ। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।